जय मिथिला। हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि देख रहल छी मिथिला मिरर। बिहारमे काल्हिका दिन और अजुका दिन जे छै से ऐतिहासिक रहलै। ऐतिहासिक एहि दुआरे जे एहिठाम खेल विश्वविद्यालय विधेयकके जे छै से विधान परिषद और विधानसभा दुनू जे छै से क्रमवार एहिठामसँ ओकरा पास कऽ देलकै और राज्यपालके स्वीकृतिके बाद अर्थात हस्ताक्षरके बाद जे छै से ई आब कानूनके रूप लऽ लेतै। एखन ओलम्पिक चलि रहल छै, पूरा दुनिया मेडल पर अपन दाबी ठोकि रहल छै, लेकिन दुर्भाग्यके बात ई जे एहि ओलम्पिकमे हमरा जनतबे शायद बिहारसँ वा मिथिलासँ जे छै से एकोटा खिलाड़ी प्रतिनिधित्व नहि करैत छथि, अगर हम गलत नहि होइ तऽ। हमरा सङ्गे सम्बन्धित मंत्री छथि डॉक्टर आलोक रंजन झा और ई ऐतिहासिक जे निर्णय भेलै तकर अगुआ छथि। बहुत बहुत स्वागत, अभिनंदन करै छी। बहुत धन्यवाद अहाँके, बहुत मिथिला मिररके भी बहुत बहुत स्वागत। ई एकटा ऐतिहासिक जे छै से ई फैसला छै और एहि फैसलाके बाद एहि विश्वविद्यालयके स्थापना कतऽ अपने सब करऽ जा रहल छी? देखियौ, आइके दिन खास कए कऽ काल्हि और आइ एहि बिहारके इतिहासके, बिहारके इतिहासमे ई बहुत ही ऐतिहासिक दिन छै। चूँकि हमर जे सरकार छै, हमर माननीय मुख्यमंत्री आ माननीय दुनू उप मुख्यमंत्री, एहि दुनूके नेतृत्वमे जे ई खेल आओर खिलाड़ीके लिए एतेक बड़ा फैसला लेल गेल यऽ, हम समझै छी कि आबैवला समय बिहारके खेल आओर खिलाड़ीके लिए स्वर्णिम भविष्य हेतै। एकर स्थापना जे छै से लम्बा प्रक्रियाके तहत जे छै से जा सकै छै, जे पहिले कानून बनलै, आब एकर जगह चिन्हित हेतै जे कतऽ अहाँसब एकर शुभारम्भ करबै, तऽ कतेक दिनमे लमसम जे छै से हमसब ई देख सकै छियै जे ई फंक्शनल भऽ जेतै यूनिवर्सिटी? देखियौ, समय तऽ नियत तऽ नहि कयल जा सकैए जे कतेक दिनमे भऽ जेतै, लेकिन बहुत जल्द। चूँकि राजगीरमे हमसभ अन्तर्राष्ट्रीय स्टेडियम बना रहल छी, राजगीरेमे हमर खेल अकादमी बनि रहल यऽ आओर एहि खेल अकादमीके हमसभ खेल विश्वविद्यालयके अङ्ग बना देने छियै, तऽ स्वाभाविक छै कि एहिमे बहुत किछु हमरा आब करैके आवश्यकता नहि हेतै। जे खेल विश्वविद्यालय छै ओ खेल अकादमीके के साथ ओहि राजगीरमे एकरा बहुत जल्द शुरू करैमे हमरा सहयोग भेटत। चूँकि एखन ओलम्पिकके समय छै आओर पूरा दुनिया जे छै से अलग अलग मेडल पर, मेडलके अलग अलग रङ्ग पर अपन दावा पेश कऽ रहल छै, हमहूँ सब गर्वसँ कहितियै जे हमरा एहिठुनका खिलाड़ी जे छै से एहि कोनो विधामे जे छै से प्रतिनिधित्व कऽ रहल छथि अपन राज्यके, अपन देशके। कचोट भऽ रहल अइ? नहि, देखियौ, हम तऽ अभिनन्दन करै छी अपन देशके माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जीके। जहियासँ देशमे एन डी ए के सरकार बनल माननीय नरेंद्र मोदी जीके नेतृत्वमे, आओर माननीय नरेंद्र मोदी जीके जे खिलाड़ीके प्रति जे नरेंद्र मोदी जीके जे केना देशमे खेल आओर खिलाड़ीके बढ़ावा मिलै, आइ ओकरे परिणाम छै कि अहाँके एते बड़ा संख्यामे टोक्यो ओलम्पिकमे हमर देशके खिलाड़ी जा रहल छै। अहाँ देखने हेबै हालके दिनमे कोइ सोचि नहि सकैत रहै, कल्पना नहि करैत रहै, अपन देशके प्रधानमंत्री स्वयं ओहि टोक्यो ओलम्पिकमे जायवला खेलाड़ीके साथ बातचीत कए कऽ ओकरा एक प्रकारसँ प्रोत्साहित कए कऽ आओर ओकरा विदा कए कऽ एहि प्रकारसँ कयल गेलै, जकर परिणाम अहाँ देख रहल छी कि हमर जे देशके खिलाड़ी गेलै हँ ओ अहाँके जे छै से ओहिठाम मेडल जीतैके प्रक्रियामे आबि गेल छै आओर जीत भी रहल छै। हम धन्यवाद दै लए चाहै छी अपन माननीय मुख्यमंत्री जीके, माननीय उप मुख्यमंत्री जीके कि एहि टोक्यो ओलम्पिकके समयमे एहि खेल विश्वविद्यालयके स्थापना बिहारमे करै लए जा रहल छथि। निश्चित रूपसँ मुख्यमंत्री जीके मुख्यमंत्री जीके खेलके प्रति केना एहि राज्यमे खेल आओर खिलाड़ीके अवसर भेटय, केना एहि राज्यमे के खिलाड़ीके बाहर नहि जाय पड़य, एहि राज्यमे सब सुविधा मिलय, चाहे ओ खेलके प्रशिक्षण हुए, चाहे वह खेलके विज्ञान हुए, खेलके प्रौद्योगिकी हुए, खेलके प्रशासन हुए, जे भी विषय छै आइके समयमे आबैवला जतेक आधुनिक विषय छै खेलके क्षेत्रमे, एहिके लिए आइ बिहारके खिलाड़ीके बाहर जाय पड़ैत रहै। आओर हम आबैवला समयमे ई सब बिहारमे उपलब्ध हेतै। बिहारमे खेलके सबसँ लेटेस्ट लेटेस्ट जे जे भी खेलैके विषय छै ओहि विषयके एहिठाम शोध हेतै। हम आइ बहुत गौरवान्वित महसूस करै छी कि मात्र 5टा खेल विश्वविद्यालय पूरा देशमे छै, 5 राज्य, 5टा मतलब राज्यमे। आओर आइ हम 6ठा राज्य बनै लए जा रहल छी खेल विश्वविद्यालयमे। ई हमरा लिए गौरवके बात छै। आओर हमरा निश्चित रूपसँ लागैए कि जे अहाँके या हमर सबके ई दर्द छै जे केना हमरा हमर जे बिहारके भी खिलाड़ीके ओलम्पिकमे जाइके अवसर भेटय, तऽ हमरा पूरा विश्वास यऽ कि जे ई पहल हमसभ खेलके लिए कए रहल छी, जाहि तरहसँ हमसभ खेलके क्षेत्रमे आगू बढ़ैके कोशिश, राजगीरमे खेल अकादमी हेतै, ओहिसँ भी हमरा यहाँ खेलके बहुत विकास हेतै, खेलके क्षेत्रमे खिलाड़ीके बहुत अवसर भेटतै। एतने नहि, एहि खेल विश्वविद्यालयके माध्यमसँ आब जगह जगहपर चाहे सरकारके तरफसँ या प्राइवेट भी कोइ चाहतै जे हम खेलके प्रशिक्षण केन्द्र खोली, कोनो इंस्टीट्यूट खोली, तऽ एहि खेल विश्वविद्यालयसँ सम्बद्धता लए कऽ, एफिलिएशन लए कऽ ओ कतहु राज्यमे कतहु खोलि सकैए आओर खेलके बढ़ावामे ओ मदति करतै। तऽ ताहि दुआरे हमरा लागैए कि बड़ा ऐतिहासिक पहल छियै सरकारके आओर हम धन्यवाद दै छियै। हम बार बार कहै छियै हम अपन मुख्यमंत्रीके, अपन उप मुख्यमंत्रीके कि हमर मुख्यमंत्री उप मुख्यमंत्रीके ध्यान खेलके प्रति एते जागरूक छै, खेलके प्रति एते रुचि छै कि केना बिहारके खिलाड़ी आगू बढ़ै आओर ओकरे ई नींव देल गेल यऽ, नींव पड़ल यऽ एहि विधानसभासँ आओर विधान परिषदसँ ई विधेयकके पारित कराके। आओर हमरा लागैए कि बहुत जल्द, हमरा नहि लागैए जे एक मने एक सालसँ ज्यादा नहि जाना चाही। हमसभ जे जे रूपमे माननीय मुख्यमंत्री जीके एहिपर ध्यान छै, उप मुख्यमंत्री जीके ध्यान छै आओर हमर पूरा विभाग एहिमे काम कए रहल छै, हमरा लागैए कि ज्यादा समय नहि लागतै, बहुत जल्द हमसभ खेल विद्यालयके स्थाप शुरू करब आओर आबैवला समयमे बिहारके खिलाड़ीके एकर अवसर, एकर लाभ भेटतै। पछिला जे अपना सभक बातचीत छल ताहिमे किछु खेल पर हम अहाँके ध्यान आकृष्ट करबेने रही, कारण अपना सब जल क्षेत्रके लोक छी तऽ एहिठाम नौकायन जे छै से ओलम्पिकके एकटा बहुत बड़का जे छै से मेडल जीतैवला एकटा स्पर्धा छै, ओकरा सङ्गे तैराकी छै जे अपना एहिठुनका लोकके बहुत कुशलतापूर्वक बहुत सहजतासँ सिखायल जा सकैत अछि। तकरा बाद अपना एहिठुनका जे लोकसभ खास कऽ युवा सब छथि से एथलेटिक्समे बहुत आगाँ आबि सकैत छथि। एहिके रेफरेंसमे कनेक हम एकटा चीजके अहाँके ध्यान आकृष्ट करऽ चाहब जे कपिल अशोक जे शीर्षद कपिल अशोक मधुबनीके डी एम छलाह, जिलाधिकारी जखन तबादला भऽ कऽ मोतिहारीके मतलब पूर्वी चम्पारणके जिलाधिकारी बनैत छथि तऽ एकटा झील छलै मोती झील जे मृतप्राय छलै, तकरा ओ मनरेगासँ जे छै से साफ करबेलनि, ओकरा पुनः ठीक ठाक करबाक एकटा रोइंग क्लब छलै, पुनः ओकरा पुनर्जीवित कऽ कऽ जे छै से ओहिठुनका लोकके ओ नौकायनके अलग अलग जे डिफरेंट डिफरेंट जे ओकर सेगमेंट छै ताहिमे प्रोत्साहित कऽ रहल छथिन। कहने रही जे ईसभ खेल हमरा सब ओहिठाम सहरसा मधुबनी दरभंगा इत्यादि जे छै से सौँसे जिया सकैत छी, तऽ एहिपर की केना एखन तक किछु विचार केलियै या तऽ कोनो ऑथोरिटीके या कोनो एन जी ओ के सङ्गे मिलि कऽ या सरकार अगर अपने करऽ चाहै तऽ एहिपर काज हेबाक चाही। जेना अपने कहलियै जे एफिलिएशन हमसभ दऽ सकै छियै, तऽ एहिपर किछु काज हेबाक चाही। ई बहुत बड़का जे छै से क्रान्ति आनि सकैत छै खेलमे। नहि, अहाँ निश्चित रूपसँ अहाँके ललित जी बहुत नीक सुझाव यऽ आओर हमरा ध्यानमे छै ई विषय कि हमसभ एकरा पर आगू काम करी। आओर तेँ ने कहलहुँ कि आइ चूँकि ई विश्वविद्यालय सब विषयके खेलसँ सम्बन्धित जते भी विषय छै सारा विषयके आगू बढ़ाबैमे ई एक मीलके पत्थर काम करतै विश्वविद्यालय। तेँ हमसभ एखन जड़ि शुरू कए रहल छी, आबैवला समयमे ओहिसँ आगू जब हमसभ बढ़ब तऽ प्रत्येक फैकल्टीके अलग अलग जते विषय छै, जते फैकल्टी छै, सब फैकल्टीमे हम काम शुरू करबै। आओर हम सरकार तऽ जितना काम करतै करतै, एकर अलावा हम आह्वान भी करबै लोकसँ कि अहाँ आउ, कोइ प्राइवेट करै लए चाहै छी तऽ आउ, हम एहि फैकल्टीके अहाँके दै लए छी, अहाँके एफिलिएशन देब, अहाँ काम शुरू करू आओर अपन राज्यमे खेलके आओर खिलाड़ीके बढ़ाबैमे अहाँ सहयोग करू। खेलके बाद कनेक कला संस्कृति दिस अबै छी, कारण ई मेजर छै, पहिले कला संस्कृति तखन युवा। अपना ओहिठाम कलाके भण्डार छै, मिथिला पेन्टिंग जे अपने धारण केने छी जकर दोपटा समृद्ध भऽ चुकल छै, एकरा सङ्गे जे छै से सिक्की छै, ओहिके बाद हमरा सब भागलपुरके सिल्क लऽ सकै छी, अप्लेक कटवा छै, एकरासँ इतर जे छै से बहुत रास एहन हस्तकरघाके चीज छै जे अपना ओहिठाम विद्यमान छै। टोकरीके सूत कटनाइ, जनउ कटनाइ इत्यादि बहुत रास विधा छै। तऽ एकर अलग अलग की हमरा सब महाविद्यालय विश्वविद्यालय मिथिलामे या फिर बिहारमे देख सकै छियै खुजैत? निश्चित रूपसँ ललित जी, आबैवला समयमे अहाँके हम बताबै लए चाहै छी, एखन हमसभ खेल विश्वविद्यालय शुरू करै लए जा रहल छी आओर आबैवला समयमे बिहारमे कला विश्वविद्यालय भी खुलतै आओर ओहि कला विश्वविद्यालयके माध्यमसँ जते भी पूरे बिहारके जे भी संस्कृति छै, जे भी कला छै, ओहिमे मिथिला जे छै, मिथिलाके भी जते प्रमुख छै आओर साथ साथ बिहारके अन्य जगह क्षेत्रके भी जे कला छै, ओहि सब कलाके ओहिसँ जोड़िके, सब चीजके जोड़िके, सङ्गीतके ओहिसँ जोड़िके हमसब आबैवला एक बृहत विश्वविद्यालयके स्थापना करै लए जा करब। एकर बाद अगला हमर आब कला विश्वविद्यालय पर काम शुरू हैत। ताहि दुआरे हम निश्चित रूपसँ हमरा विश्वास यऽ, हमर जे नेतृत्व छै मुख्यमंत्री नीतीश कुमार जी, उप मुख्यमंत्री श्री तारकिशोर जी, श्रीमती रेणु देवी जी आओर हमर जे कला संस्कृति विभाग छै, ई पूरा बिहारके प्रत्येक चाहे चाहे ओ कला संस्कृतिके क्षेत्रमे हुए या खेलके क्षेत्रमे या दुनू क्षेत्रके प्रति बहुत ही संवेदनशील छै, दुनू क्षेत्रके प्रति बहुत ही जागरूक छै। इच्छा शक्ति छै कि केना बिहारमे खेलके बढ़ाबी, केना बिहारमे कलाके बढ़ाबी। आ तेँ हमरा पूरा विश्वास यऽ आओर हमरा एकर पूरा सहयोग भी भेटैए अपन नेतृत्वसँ आओर हमरा पूरा विश्वास यऽ कि आबैवला समयमे बिहारमे एहि क्षेत्रमे बहुत काम होइवला यऽ। कोनो भी चीज जे छै तकरा प्राथमिक स्तरसँ या प्रारम्भिक स्तरसँ जे छै अगर शुरू कयल जाय, जकर जीता एकटा जीवित उदाहरण अहाँ चीनसँ लऽ सकैत छी, जापानसँ लऽ सकैत छी, कारण ईसभ जे छै से स्कूलिंगेमे तमाम तरहक चीजके शुरुआत कऽ दैत छै। तऽ चाहे ओ कला संस्कृति होइ वा खेल होइ, तऽ की प्राथमिक स्तरसँ जे हमरा सभक बच्चा सब छै तकरा सबके किछु छात्रवृत्ति दऽ कऽ सरकार प्रोत्साहित कऽ सकैत छै, जेना एन एस डी या फेर एहन एहन तरहक जे संस्था सब छै तकरा सभक छै जे क्लास 3, क्लास 5, क्लास 8 एना एना कऽ जे छै ओ सब बच्चा सबके पिक करै छै, ओकरा सबके स्कॉलरशिप दै छै। तऽ की अहाँ सम्बन्धित मंत्री एहन तरहक किछु सोचि रहल छी? अगर सरकारके छै ई योजना तहन तऽ बहुत बढ़िआँ छै, आओर अगर नहि छै तऽ किछु एहन तरहक प्लान? नहि, हमसब तऽ देखियौ एहन बात तऽ नहि छै। बिहारेमे खेलके क्षेत्रमे भी हमसब एहिबेर 29 अगस्तके 1.25 करोड़ रुपैआ प्रोत्साहन राशिके रूपमे देलियै खिलाड़ीके। जे खिलाड़ी टॉप केलकै तकरा हमसब 1.25 करोड़ रुपैआ तक हमसब बाँटलियै टोटल। अहिना प्रत्येक बेर हमसब कोशिश करै छी कि कलाके क्षेत्रमे भी जे कलाकार जे छै से अथी आगू बढ़ै छै, ओकरो क्षेत्रमे हमसब जे छै से प्रोत्साहन दै छी। अहाँके सुझावके हम ग्रहण करै छी आओर हम कोशिश करबै कि केना हमर तऽ प्राथमिकतामे यऽ कि आबैवला समयमे हम खेल आओर कला दुनूके नीचाँ स्तरसँ केना सुदूर जे नीचाँ होइ छै, जकरा हमसब मानै छियै जे छोट इकाइ पञ्चायतके इकाइ होइ छै, तऽ हम पञ्चायत इकाइसँ केना खिलाड़ीके निकालि सकी, केना कलाकारके निकालि सकी, एहि दिशामे हम सोचि रहल छी। आबैवला समयमे हमरा लागैए कि अहाँ सबके ई चीज दिखाइ पड़ऽ लागत। हमरा लगैए जे हमरा सभक जे अपन भाषा अइ, जे भाषामे हमरा सब एखन मैथिलीमे बात कऽ रहल छी, बहुत व्यापक जे छै से एकर स्वरूप छै। शास्त्रीय भाषा बनबाक ई क्षमता रखैत छै। मीडिया कतहु ने कतहु बड़ा विपन्नताके दौरसँ गुजरि रहल छै। हमरा सब सन एक आधटा लोक अपन हड्डी गलाके काज कऽ रहल छथि आओर ई हमर मानब अइ जे जाधरि मैथिली मीडिया समृद्ध नहि हेतै ताधरि मिथिलाके बात निकलि कऽ नहि अतै। आन आन भाषामे पत्रकारिता भऽ रहल छै, लेकिन ओकरा लेल अहाँके गाँव कतेक मायने रखैत छै ओकरा रिपोर्टिंगमे से हमरा नहि बुझल अइ, लेकिन जँ केओ मैथिलीमे काज करैत छै, जँ मिथिला क्षेत्रके लोक अगर हुनकासँ मैथिलीमे बजै लए जेबनि तऽ हृदयके बात निकलैत छै। मैथिली पत्रकारिताके सेहो बढ़ेनाइ हमरा अहाँके नैतिक ई कर्तव्य बनैत अछि। नहि, निश्चित रूपसँ अहाँके सबसँ पहिले तऽ हम बहुत बहुत बधाई दै छी, अहाँके अभिनन्दन करै छी कि एहि क्षेत्रमे अहाँ काज कए रहल छी। आओर काज कए कऽ जे एतऽ तक यदि मैथिली मीडियाके अहाँ आनैके काम केलहुँ, एकरा लिए अहाँके बहुत बहुत बधाई। आओर निश्चित रूपसँ हमरा सबके भी सबके एहिपर, चूँकि हम मानै छी ई हमर मातृभाषा छी, हम एहि मिथिलाके लोक छी, हमर मातृभाषा छी। आओर हमर तऽ सब दिनसँ मानना यऽ कि तीन चीजके ऋण लोग नहि समाप्त कए सकैए कहियो जिन्दगीमे, जेना मायके, मातृभाषाके आ मातृभूमिके। तऽ हम मानै छियै कि निश्चित रूपसँ जे ई हमर भाषा छी, ई भाषा ओना हम जब अहाँ मैथिलीके चर्चा करै छी तऽ हमरा अभी नमन करऽ पड़ैए अपन आदरणीय पूर्व प्रधानमंत्री श्री अटल बिहारी वाजपेयी जीके, जे एहि मिथिलाके, एहि मैथिलीके अष्टम सूचीमे आनिके जे मिथिला क्षेत्रके सम्मान, एहि मैथिलीके जे सम्मान देलथि हँ, हुनका हम याद करै लए चाहै छी, हुनका नमन करै छी कि आइ हुनका कारण आइ मिथिला मैथिली एतऽ तक पहुँचल यऽ। आओर निश्चित रूपसँ हमरा लागैए कि जे समृद्ध भाषा ई मैथिली छै, एकरा कोइ नहि रोकि सकैए आगू आबैसँ। आओर एहि मीडियाके, एहिके जे मीडिया छै, एकरो कोइ रोकि नहि सकैए आबैवला समयमे। जहिना अहाँके लागैए जे हम एक प्रकारसँ स्ट्रगल करैत एहिठाम आयलहुँ, आबि रहल छी, तऽ आबैवला समयमे सुखद क्षण भी एहि मैथिली मीडियाके भेटतै, ई हमरा पूर्ण विश्वास यऽ। हमहूँ सब उम्मीद करै छी जे अहाँके जे कार्यकाल छै, जे मिथिलाके रूप जे छै एकटा लालके रूपमे अपने उभरलहुँ हेँ एहि विषय सबके लऽ कऽ, खास कऽ खेल आओर कला संस्कृति, बहुत रास लोक अहाँसँ आशान्वित छथि। आओर अपने कहलहुँ हेँ जे मातृभूमि माय आओर मातृभाषा राष्ट्र, एकरा सभक ऋणसँ केओ उऋण नहि होइ छै, तऽ इहो सब अहाँके दिस टकटकी लगा कऽ देखैत छथि आओर अहाँ ओहिमे सफलता सेहो पाबी। हमरा दिससँ सेहो अहाँके बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत बधाई। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। तऽ ई छलाह है डॉक्टर आलोक रंजन झा, जे विभिन्न विषय पर खेलसँ लऽ कऽ कला संस्कृति आओर ऑफ the record हमरा सबके सेहो किछु बात भेल है, किछु प्रोजेक्ट मंगलनि हेँ, ताहिपर सेहो हमरा सब काज करब। ई एक एकटा व्यक्तिके जिम्मेदारी भऽ जाइ छै जे हमसब ओहि तमाम तरहक चीज हिनका लग पेश करियनि, हिनका लग ओ चीज देखबियनि। कारण जहन हमसब देखेबनि कोनो चीज, कोनो प्रोजेक्ट देखेबनि, तखन ई बहुत सहजतासँ जे छै से ओहिपर ओकरा क्रियान्वयन जे छै से कऽ सकैत छथिन। आजुक अङ्कमे एतबे। अगिला अङ्कमे फेर कोनो सम्बन्धित मन्त्रीके सङ्गे बैसब आओर ओहि विषयपर जे छै से बातचीत करब। ता धरिके लेल अपने सब बनल रहू मिथिला मिररके सङ्ग। जय मिथिला, जय हिन्द।